हेलो हाँ आइए कल हमरा गाड़ी पर छी से कहू त तो कथी हमें ढवा के बुरा देली हम कहली पैसा दिए ला आय तो दिन में जो रखली से नहीं दू पैसा तो नहीं भाई के विश्वास पर देली भैया के विश्वास पर तो लू ना कथी आ कह दे हमरा गाड़ी नहीं पड़ू है मुंह से मार के बाजू एमे हमर दुख नहीं है भुल्ला के दुख है यहाँ के दुख हब कथी भुल्ला के दिए फोन भुल्ला ये भुल्ला छियै कथी नहीं सुनै भेल? छियै। केला ओती ओकियाइ छियै लू अहाँ के भैया बतिया कथी कथी के? कहि बस सुनू ना सुनियो ना हमरा गाड़ी पढ़े में गाड़ी सुनाबी छी तू भाई तो कह के चाही ने गारि दे है तू बतिया हम नहीं बतियाइ छी कैला बतैयो ना कथी कहिया से तू गारि दे है एक बेर फोन कान में लगाओ ना बतैयो ना कथी कहिया बिखना हाँ का ना कथी है हौ हमरा कथी गारि दे छै कि देबो जे सार बेईमानी केलकै तकरा गारि देबो देखी केन केन गारि दे है हाँ हम जाइ छी ओकरे दिया हाँ ओकरे तू गारि दिया ला जब दियो गो झटका के तभिए होती देखी तो चला के बुद्धि है मर्दबे सबके कहली ते दिन में रोक लियै से नहीं दू ना पैसा ये कैला दै छियै तो कत के नहीं घर में नहीं बनेबी हम एहने घर में सुतबे अब चार महला बना लो तैयो होती कथी खो दिया रे छी जमरी भऽ गेलियो केस में क्या दिन से जे नहीं नेहने छी ए नहीं नहीं छी से बात नहीं तऽ? दोहानी करे चली ई जादा केस में नहीं रहती गर्दी सब से से नहि। आप नहीं जाइ छी ने दू चारि दिन आप बैठबै ने हम्म तब जमे जमरी खुश रह खुश रह जेठ भाई के चरण एने छुअ पड़े है ई कटहर खुश रहा कादनी जेठ भाई के ने चरण में रह पड़ी उ भूल में नहीं रहा से भूल आप तोरा चरण में रहतो तो कैले गोर में गिरली तो आय हे हे ई भरम में नहीं रहो कि गोर पकड़े लिया ओ ये ठेस लाग गेलिया ते दुआरे खसि पड़लिया बुझलिया आओ ना क्यों ना तो गिरला का ने भगवानो ओते बात बुझे हे ते दुआरे गिरौल को गोर बने ला हम दै छियो फोन और के रे मझला भाई आइला ना तो कथी उ कहे हमरा हाँ, तब सुनहो ना कथी कहो कथी बात कर छोड़ दियो ना अरे बोल 2 लाख रुपया आ पठा दे 2-3 लाख रुपया तऽ आब भऽ जेतौ ढलान ओ 2 लाख रुपया ओ गेलो हरा गेलो 2 लाख रुपया हँ तऽ जमा केलियै खातामे कोनो बात अछि से हाँ कहियो पोसलिए पाललिए खिएलिए पढ़ेलिए ताहिमे कटि गेलै पहिले जे तू हम कमेलियो आ तोरा खिएलियो तऽ आब तू कमाइ छी तऽ हम तोरा में से नहि खेबा हाँ आ विदेश से खींच देने रहियै 1 लाख रुपया से आँखिमे पानिए नहि दऽ देन भाय हाँ तऽ ओकर ब्याज भऽ गेलै ओ भाई ओ बिया हाँ रे खा लेलियो अब उ ओते बात में नहि रह बुझलिए अहे मुँह समार के बात छड़ा ले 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 बंद 10-12 गो गायर आरो दाना दाना हाँ तो अहीं केला सुनू कटी दस छौ? बारह गो गारि नहीं छै हमर दाबा तहन एकरा बात के जवाब ला ना भी ए चल छोड़ मर्दावा वाला बात नहीं कर मर्दावे के फेरी पड़लो तो दुनू के देलियो मुड़िया के हाँ उहे ने ठक बुद्धि है विश्वासघाती के निमर दावा कहल जाय हाँ, चुप चुप जो हम कानून विश्वास आ घाती कहि देलियै आइ दिन से फोन तोन नहि कराय बुझलियै कि नहि चुपचाप जाउ एतऽ से अहाँ तऽ बजबे नहि करू अहाँ रे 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 एतऽ छियै चारि बेर कनि बाज के है नहीं बजबी चारि बेर के आ गुमान देख- बढ़ि गेल छै गुमान आ देखो भूला घर बनी कि नहीं बनी जमीन तमीन लऽ के तऽ बान्हि ले ने तऽ बड़ कमाइ छै तऽ ठीक है कमेबे करै छी कमेबे करै छै तू तऽ देखबे करै छा आब आब अपना बियाजे से चलतै पेट नहि बियाजे जेबै- से? हँ, नहि जेबै बाटा में नहीं उ पेट चले वाला हवा नहीं ओहि ढौआ में जे कीड़ा फैर गेलो तऽ हमर नाम नहीं भूला जो हमर नाम नहीं भूला शराब ला कहूँ बैंक मरे जो से रहते तऽ दुनिया के जमे बैंक रहते मरि गेल हँ कोबे ये रहतै हम तऽ कहै जिन्दा। छी अहाँ कामे कथी लए करबै आब आब उहे पैसा से ओते जे लगेने छियै उहे ब्याज से खाय नहि हँ, तऽ सकबै दुनू कथी? प्राणी ए, तू कहै छी बोलू केस में बोलू अथी भगा ले जमरी भगा ले तो हाँ। वएह ईंटा के जमे कचरा हँ है नहि ओहिमे। करऽ पड़तै आब नहि ढुआनी करऽ चल तऽ पड़तै कनि हमरा शैम्पू लऽ के मुझ देब हँ चल चल हमरा दूध से नहीं चलती मर्दाबा तो तही से हम बाबा दादा के सब घोलिया देबी हम करी हम बात भाई के भैया के भौजी के बड़ पैसा पठेले छल भने मन के ओहने करलक भौजी भैया गारि पढ़ऽ लगलियै नहि तऽ सार बेईमानमा फोन काटि देलकै बुझलियै कहलियै कथी है बड़ी जोर से भूख लागल है कुछो खाय ला दऽ दू है भगली एतऽ से खाना अबै छी दिअ खाय ला बड़ बुद्धियार होब नहि पिताउन ओते सब दिना होटल में जाइत खाइत हमरा खुमेस कत्ती लगे हवा आ जे ओ होटल वाली के पैसा देबै जे अहीं के दऽ देबै तऽ नहि होतै बात पैसा के नहीं है बात ई है साँझ जटकी के रति बात माने लगैत रहै छी। हमरा ओहि दुआरे हमरा पित लहरल हब। भौजी, हम अहाँ के कसम खा के कहै छी, सार सूरज पश्चिम से केला नहीं हो गया, लेकिन आब ओहि सार के बात में हम नहीं अबै, बेईमानमा के बात में। एके रति में हम पलट लै छी बात के, एके रति में हमरा नहीं सिखावा। भौजी, उ सार अहीं के नहीं हमरो ठेक लेलकै, आब ओकरा बात में हम नहीं पड़बै, बात बुझू ना। हाँ, पढ़बो नहीं करब। देख छी केना पैसा ठेक लेके दुनू के बेवकूफ बना दू के ठरे ठरे। आँय, एको रति नहीं बुझै छी यहाँ। एक बेर लोग ठकाय, दू बेर अपना सुन ठका गेलै। आँय, उ बाते हमरा लते सिलिया के बजी की फंस जाइ छी, लेकिन आब सार कतनो सिलिया के बची तऽ हम नहीं फंसबै। पैसा ली में सिलिया सिलिया के तऽ बजबे करती नहीं, तू सबके रही तऽ खाइला दऽ दू। आनो मोबाइल दै छी खाइला। लेकिन ई सार कोनो भर के न हब रह देने। लेकिन भौजियो ठीके बात की है, ओकर बात हम करै छी तऽ बेर बेर फंसै छी, लेकिन आब नहि करबी सार ओकर बात। आ लाउ भौजी जल्दी से ना कने। कते हवा बहै छै, आइगो मुझा गेलै। दूर मर दे, कैला आना करै छौ? हम ओना करै छियै। कथी भेल से? हमरा घर में तू तऽ आगि लगा देलही। हे, कथी आगि लगा देली हम तोरा घर में? कथी केलही साले? तोरा हम अपना जान के लगलियो बैंक से चल खाता में पाई जमा कर दी उ बात के, लेकिन तू दबेला ने, हमरा भाई सबके कहि देलही। ए, तो जे हमरा कहला भाई चल खर्चा वर्चा देबो, देलह तो? तोरा दैतियो ने हमरो। हौ, तो दुइये दिन के टाइम लेला आ 5 दिन पैरा ताकलिए नहीं तऽ तो 99 साल में दीथा। कथी तोरा हम कर्जा धारने छलियो रा से तोरा हम खाने पर दऽ दियो पैसा हैं? तऽ जा ने, नहीं कर्जा धारने छल तऽ हमहूँ अपन कहि देली, नहीं देला हम कहि देली, जा। हाँ तऽ लिहे ने, आ 5टा रुपैयो नहीं देबो। जा ने, नहीं चाही, आगि लागि गेल घर में कि ने, जा ने। बुता देली तोरा बुते आगि लगेला से कथी होतै? बुता दै छ, बेमानी कऽ लेलह, बुता दै छ। आइ दिन से हमरा नजर पर नहीं अबिहे तू। हाँ गे my, एहन सुन न कथी कहै छियौ। जे झुमका जे हम पहनने रहै छियौ हर हमेशा, ओहिने बनेलियै गोर झुमका सोना के। हाँ, आ उ ई तऽ एके भरी के हौ, उ 1.5 भरी के है। दोसर के बेमानी शैतान करके जो ओने सोना किनती ना तो कहियो नहीं भोग लगती, ओने लुत्ती छुच्ची लगले रह जेती, दोसर के ठेक ठेक के खैती से। आ जे बजतै कि नहि तऽ तकरो हम भोग चढ़ा देबै। धोछिया ही नहि तऽ हमरा केहन के सराफै छी गे, केहन के कहै छी? आँय, तोरे साइ के कमायल से सोना किनली? हाँ तऽ कहते तऽ हमरा साइ के सोना किनले बात बतै छै, कते चारि छै के तोहर से, तोहर से कमा के हमरा धऽ देलको ये? हाँ। आँय, हमर से हमरा ढोआ देलक ये, तब किनली। तोरा साइ के तऽ देह में तऽ घुनाटे लागि गेल हौ, तोरे साइ के देह में घुनाटे लागि गेल हौ। बात बतै छै हमरा ला चारि छै हे, के? कथी बात बजै छी गे, कथी बात बजै छी गे? कथी बात बतै ये? हाँ? तोरा ले बेसी हमरा ला फदर, वो गाना जब भेली छै ने गइल त हरा जाय कतौ। कैले हरा जाय, कैले हरा हरा जाय? जेबे करतै, दोसर के पैसा हरा जेतौ, तोरा हमरा कोन ला माथा से भऽ गेल? शौक से बनल छी। कथी बजै छी? बेसी नहीं नहीं बाजब, बुझले कि रे नहीं? रे रे। हाँ, कथी? अच्छा रे, हाँ, हमरा कथी? मारबे? हाँ, तऽ मारबो ना। मारबे? मार तऽ। सुखलैया के साई नहीं तऽ। ए, करे किया नहीं तो हमर केन के साई तो साई तो तोहर छल। तोहर साई हो। साई देखै छी ने, कहाँ दै छी, कहि तू जा खा ले। बचिया बेटी, बेटा, बेटी। वही लाइक बेईमानी करके ढोआ एकरा खिया खिया के सन केने छा आइ। ए, बेईमानी वाला बात नहीं। कथी बेईमानी वाला बात नहीं करे? अखनी कथी बात भेलै से बात बात कथी होतै? धोछिया ही बेटी, बेटवा नाही। देखो। आँय, कोई धोछिया के ठोक के नहीं देतौ। साई के चिबा के खा जेबू ये। साई के चिबा के ना खा लेबू। ना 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 चिबा बा पैसा से सोना ना ना चोरी। चिबा बा ना हाँ, तो खा चिबा लेबी। बा। हाँ, खा लेबी, जाने ना ला पैसा ला ला चोरी ला केने। ला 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 गेला से शुरू कर, ला ला चिबा बा। ए, कोई से मुंह से मार के बजू घे। हाँ, एकर मुंह बार खा खा खा। मार के पैसा, हाँ? सुखलैया हमर साई। ये माय गे, ये माय गे। हाँ, मार के मार दे के करी। भूत मुर्गी का चढ़ गेल। आइ हमरा कहलहुँ। तोरा काला पर नहीं नहीं तोरा काला पर हम अपना भूला भाई के 2 लाख बेईमानी कर लेलिए। हाँ, और एकरा हम शुक्लैया के पैसा 2 लाख बेईमानी कर लेलिए। साफ तू कथी चाहे छी? घर में महाभारत होएगा। रे मर्दवा रे, कहलहुँ तोहर मति घुमि गेलौ से तोरा हम कहाँ कहलियै यौ? से नहि कहै छी। मरि गेली गे। अरे बोला, आई कोने गुस्सा आबि गेलै से अपना सुन के बात करीबे भैया। सही बात करी भैया। अब भऽ गेलै, तोहर बात हम कहियो नहि करबो सर। एते पाप तरह के हम केना कर जियब? ओ तो जायब तऽ हमरा 4 लाख के बदला में हमरा 4 जन्म छिछियाए पड़त। आ वो आन गोरा आन बिना नहीं सब हैं भाई है, हमर छोट भाई है। हाँ। उ मझला भाई के। हाँ। हैं मुझे तो सब दिमाग नहीं हो। हाँ? सुनो भाई, हम जे बेईमानी शैतानी के लियो हाँ। आब तो पैसा हाथ पर नहीं है, लेकिन जहिया होतै हाँ। तहिया हम दऽ देबो, ओकरो 2 लाख आ तोरो 2 लाख, लेकिन हमरा माफ कर दे भाई। भैया, हम तोरा हम कहियो नहीं गलत सोचलो, बुझे सार बेटी होती तोरा सिखैने हम बुझी छलिए। हम ही गलत छियै, अखनी सब गोरे मिल गेल है। कभी कहा बोलू दोसर कोई गोरकी रहे ना, तो बोलू गोदनो गोदा ले, बोलू आ कनिका दे पर बोलू गोदना नहीं शोभिया। तो गहना बनाब से हमरा गहना बना दू, वएह ले हमरा एते बेईमानी सीधा नहीं करू। गे साला, मुँह से कहती तो हम सब बंद बना देती मिल के, केला ये ना बेईमानी कर छै। ना एगो तिलहरी वाला मन लागल के माय के। मारा ना और मारा ना। बनौने छी। आय भैया के नजर खुज गेलै के यार नौटंकी करी है आय। बढ़िया है, जेठ छियै, जेठ भऽ कऽ हम माफी मंगै छी, हमरा माफ कऽ दा। हमरा से केला माफी मंगती, से भुल्ला से मंगती। अरे भाई, नहीं माफ करबै भैया के? भैया, तोरा तऽ हम हम तऽ हम ई सारा संपत्ति छोड़ि दै छियै तोरे सबके आ हम जाइ छी। ये केहन बात करै छियै? हम कतऽ रहबै? संपत्ति छोड़ि देबै? गाँव में लोग चलऽ दिया मौगी, गाँव में जेना जाइ छी तेना कहे है छोट भाई के साथ पढ़ाई छोड़ा देली। आय तकर बाद ओकर कमैनी खाइ छी। से हमरा सक देलकै, मुड़ी नहीं उठबऽ दैया लोग। आ तू खूब खेलाइ छै घर में। तऽ चलू ने, जाइ छी अपना सब भीखे मांगि के खेबै, जगह जमीन छोड़ि दियौ, फूके लागि छी तऽ। देखो, रे भाई, कागज ला, सदा कागज ला, अखन ते हम औंठा छाप लगा दै छियौ सार के, एकरा हम भीखे मांगि के खियेबै आ हम नहि मांगबै, एकरा से मंगबेबै। हाँ हाँ, खा दियौ, भीखे मांगि के खेबै। जी दीदी, ओहने पिता आइ दिन से कोनो उल्टा सीधा बात हमरा नहीं सिखैया। तू समझा से दहो बात ओकरा। बुझ ले, बुझला कि नहि तू? बुझलियै। बुझलियै। चल न तोरा तऽ हम बुझ गेलै कते मारलै आइए। हमरा विचार से भैया के आँख पर जे पट्टी छलै से पट्टी खुजि गेलै। ठीके बात कहै छियै, कोइयो अपना दिसन नहि बजै छलै, आइ देखै छियै मारै है पीटी करके के। मारती पीटती ना चली जे है गाँव में एक रत्ती नहीं लोग चला दै है। आ जे पंचायती भेलै ओहि दिना, ओहि दिना जो बजली तऽ कहै चुप, तू नहि बाज, तोरा मुँह बाजऽ के मुँह नहि हौ, ताहि दुआरे लाजे आबि के बहू के मारलक। आइए हो, ये नहि बाजै देलकै। हँ, जाइ छी मर्द पुरुष में तऽ हम बुझबी नहि। हो, यहाँ तऽ ठीके बात कहै छै, यहाँ तऽ झूठ बाजै वाला तऽ नहि छियै। घर के छला नर्क बना के सार बेटी धऽ देने आ ओहन पीत खीस में सोना सन भैया के छला हमरा ओहि मुँह से गारि दिया, अभी हमरा तऽ खून कऽ दिया के मन करे ओकरा, की करू? अच्छा, ओते बात नहीं सोच, बुझले? जाओ अपन काम करू ग, झूठे के धुन में नहीं बौआ। अच्छा ठीक है, हमहूँ जाइ छी कामे पर। अच्छा दीदी, सुनू ना, तोरा घर छोड़ के जाइ छी कैले सुनबे हम से ओना झगड़ा होइते रहे, ओहन भैया कहिते रहे छोड़ने नहीं जाउ ना, मारि पीट के हमरा सोच कर देलक, सोच कर देलक बौआ, ओकरा तीत लगै है आ भाबो भाई सब ऊपर भऽ गेलै। हे पीत उत से मारलक यहाँ के, कत घर छोड़ के जाइ छी? मारलक, हम नहि रहबै मर्दवा, हम नहि रहबै, हम जाइ छी अपन नैहरा। दीदी, घर लाके कहै छी, नहि जाउ ने घर छोड़ के। सौतीन जखनी मारै छलै तखनी चुस्की लै छली, बचेबो केले, बचेबो केले कोई? हम कहै छलै नौटंकी करै छली। हाँ हाँ, तोरा नौटंकी बुझाइ छला ना? ये हटा। हे हे, छोड़ू ना, मानू ना, हम नहीं रहे वाला छियै। जय माँ जा दीदी, अपने घर में झगड़ा नहीं होता है तो कथी होती तो? थोड़े थोड़े बेसी हमरा ले बाजो, सिलिया कहबै बाजै ला। आई दीदी, अहाँ के जन करनी छलै ओहन मारलक ने। हाँ, हमारे हिंदे करनी है तो हम अपन साई के छोड़ के जाइ छी, तोर साई के छोड़ के जाइ छियै? या दीदी, नी घर छोड़ के जाउ, लोग सुन कथी कहतै? से कहते कहते मर्दबा के थू चार पाँच का थू फेंक दे छियै, नहीं जाउ ना। सब छोड़ली तू, ये राख देबो नहीं त हमरा चिन्ह नहीं छै। दीदी छियै, बाप रे बाप, कते नौटंकी करी देखी त सब दिन, नहीं तन कतबो रखली त नहीं रोकली। हे कहै छै नहीं आइब, हमरे रहब, सब दिन नहीं चल। ओकरे कारण हमर बुद्धि चाल भ्रष्ट भऽ गेल, ओकरे कहला पर हम काम छली छोड़ि देने भाई। चल, मालिक से बात कऽ लै छियै। आ हमहूँ आब ढोआनी वाला काम शुरू कऽ दै छी। आइ हो तो तू ओकरा बात सुन के केना छलो काम छोड़ देने हौ? आब छोड़ न भाई, तू जब तोरा सब सब बेईमानी कऽ लेलू तऽ काम कोन भारी बात है के। बुझली अब कदी की घर के अथी मैटर है आ उ काम तोरा छोड़नाइ तऽ नहीं चाही। अब बुझल नहीं है, मुगी कहे बोलो नहीं जाओ, गर्दा माटी नहीं लगाओ, से बात है ना। कही नी कि 5-6 लाख रुपया भ ने जाए कि दिमाग के उनेट जाए है। हमर दिमाग कथी कहियो भाई, हमर दिमाग के तऽ बुझेबे नहि करै छल कि हम अपन दिमाग से चलै छी, बुझलियै? ओहि दिना पंचायती में हमरा चोट लगलो भाई, तब हम बात के गौर केली। समाज से मिलना के रह के मजा आ नहीं मिलना के रह के मजा, वही दिन आवे तू बढ़िया से होबा बुझ गेल। हाँ, बुझ गेली। तऽ से है। बुझि गेलै है नहि पढ़ौली भाय। ओहि के लागी नहि कोनो। 15,000 रुपया कोनो बेसी रहे रह। आइ दुनू भाई के बड़ जोड़ी देखै छी अहो। ए, तऽ कथी मिलान भेलै तऽ तोरा केला जलान होय रो? ए, मिलान भऽ गेल। हाँ, तऽ केना सब दिना बानरे लेखा मारि करू आँय? कहलियै दीपक भैया, एगो बात सुनऽ ने। कथी, कोन बात है? कहलियै ओ हमर ओ पैछमा घरारी नहि छल? हाँ। से हम उखाड़ने छी, कर्जा वर्जा भऽ गेल, कनि लेबह? उखाड़ने छी तऽ हम घरारी लग कथी करू रो? भैया, केहन बात करै छा हौ? कथी? ढोआ कौड़ी छिते है आ एकरा कर्जा के अभी जरूरी है, सस्ते मस्ते में भऽ जेतै। है नहीं ढोआ हमरा ला। अब तोरे अकेले लेला से होता है? भैयो के कहबी, भैयो बात बुझ जती ना। ओ तऽ हमरा पर विश्वासे नहि करे है। हम कहबी, कऽ लेती विश्वास। तो से है तो चल। कभी भैया, जेठका भैया सहमति होई है से लौला मिला जुला के बात तू चलबा ना। हम खाली लेकिन भऽ गेलै, हम आब अपना मौगी के बात नहि हाँ, सुनबै। खाली ओकर बात नहीं सुन, बात नहीं, बात नहीं। अच्छा ठीक है, लेने तऽ हम सब घरे जाके विचार करऽ पड़तै ने, तकर बाद कनि कहबो ने। हमरा कनि कर्जा के जरूरी है, दै पड़तै तऽ कनि कहि दिअ हमरा, कभी कहि देबह। एना कर ना। हाँ। जमीन तोहर देखने ही छियै, बुझलियै? हाँ। मनी रुपया रहै है तऽ दऽ देबै। छिते छल। हाँ। बैना दऽ कऽ। दऽ दऽ कनि मनि। ले, ई 5,000 बैना बुझी भऽ गेल। हाँ। होतै होतै। आ रेट तेट फाइनल करबो ओही लए, रेट ओना एरिये के रेट देबो। हाँ। ओहि एरिया मे जे देतै ने ताहिसँ तू हमरा 10,000 15,000 कमे दिह। ए 15, रे 20 कऽ दही। हाँ। 20 कम कऽ दही। फाइनल करा। 20 कऽ दिअ। हाँ। होतै भैया, तोरा लागी हम नहि ल 20 कऽ देबै, होतै कि नहि? तऽ साँझ में फाइनल कहि दे दै छी हम। हमरा साँझ मे तो कहिए दिह। हाँ। आ तो नहीं लेबह तऽ दोसरो तऽ कहीं की ताकऽ पड़तै। अरे बाप रे बाप, केहन बात बजै छै रौ? से रहितै तोरा हम बैना पकड़ैतियौ। नहि नहि, लेकिन तो आप ठीके है, हमरा विश्वास है, तो आबि के साँझ में हमरा कहि दिह। अच्छा चल भाई, हेती, विचार हेती। करऽ पड़तै। बिकाइयो जेतै तऽ ठीके रहतै। की कहै छी बहिन, बड कर्जा वर्जा भऽ गेल। बाप रे बाप, एको रति दिमाग नाम के चीज नहीं है। भैया के सबतर से बेवकूफ बना देलखिन आ तैयो ई अपन लक्षण नहीं सुधारी है। हमहूँ सुन थुथुर छी ने, ओकरा जका थुथुर नहीं छियै। भने कर किया चलि गेल, कते बढ़िया घर शांत लगी है, ओते टा के मर्दावा के जीते नहीं दई है। दिन रात फच्चर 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 करैत रही हब, भने चलि गेली। चलि गेलै, कतऽ चलि गेलै? ए, कतऽ जाइ? ए, सब बेटी घर में आराम करै छै। भैया, जतऽ जाय के छली ततऽ चलि गेली, वो भागि गेली। भाग गेलै? हाँ। नहि कोनो बात, भागत दह। कते कहलिए दीदी नहीं जाओ, कते गोर लगली या पकड़ली, बैग सुन छीने छली तो है। छीने छली। तू उठा पागले, तू कैला गेला ओकरा गोर लागले आ रोकैला? तो कथी कह जेना लात मारता कह दे जल्दी निकलो। केना कहू? हौ, जेठ आदमी के एके बेजी केना कहती ओना हौ? रे उ जेठ नहीं है, हमरा गला के घेघ छलै, भने उतरि गेलै। हम तऽ कहै छी जाकऽ चलि जाउ दोसर मर्दा बाजर। हम कथी कहै छै भैया, आइ लोक दीदी के है देखी फेरो। हाँ हाँ, नहीं अनते, नहीं अनते। केना नहीं आनते? कते कते टोला के लोग सुनाय, कते मार पीट के भगा देलकी। कहते तऽ कहते टोला के लोग जाने ओकरा दिया। ई कते नंगटीनी छलिया। रे, बुल्ला। रही है। बरू हमरा बुझेबे करते। हाँ। तऽ दोसर बियाह कऽ लेबै, तेन ओकरा हम नहि जेबै लाबै लए। केहन बात आ बजै? तब जे हेतै तब पिटना लग मारि कऽ टांग दुनू तोड़ि देबै आ तब बैठा एबै ओकरा नैरा मे। हाँ, तब ठीक होता। केहन बात बजै छी भैया आँय? बियाह होइले पकै छै फोन के बियाह करबी आँय? तू भाई अब फानो घर के बिगाड़ तू तो बढ़िया लगता आय। चुप न तऽ सबके गलती होई ही नहीं। सबके गलती होई, बेसी ज्ञानी बाबा बनऽ लगी हब। हम ने देख गलती के, हमर एहिमे कोनो गलती नहि छलै कन्या। हमरा कथी पढ़ि कऽ खिया देने छल, नहि खिया देने छल, हम कुछो बुझबे नहि करै छलियै कि भुला हमर छोट भाई है, तब तू हमर मझिला भाई के कन्या छा। हमरा ई सुधिये बुद्धि हरा गेल छल। बुझलै कि ना बात? हाँ, बुझलियै। अच्छा भैया, आ कहलियै भौजी एगो बात छलियै ये। कथी? कहलियै कथी कि उ अमना नहि हबा उ हाँ। घरारी छल ओकर। हाँ, कहू ना। उ घरारी बेची है। हम कथी करी बेची ही तो? दू भाई खूब सस्ते मस्ते में बेची है, तो सोचलियै कथी तीनू भाई मिल के घरारी लऽ लेती। हमरा ला नहीं पैसा। दोसर से 20,000 सस्ते में दे है। बुझलियै, ओहि दुआरे कहलियै। अब ले अपन मर्जी है। देखी बुआ, केकरो जबरदस्ती नहीं है। आब हमर तऽ घर घर नहिए रहि गेल, चलि गेली तऽ के जोड़तै आ के चिततै? तू दुनू लेबे तऽ लऽ ले, बुझली? हमरा ओहि सबसँ मतलब नहि हो भाय। कहबे तऽ सार इहो बेच कऽ हम जोगी महात्मा बनि जायब हम हमरा नहि होइ सब भैया नहीं लान ओते टेंशन लेबे करबी हौ। कहले कथी है भैया ला फोन लगाओ आ पूछियो लेते कि नहीं घर आला। अच्छा रे विदेशिया आदमी के की पूछते रे, कोनो उ नहीं बुझते, घरारी लेते आ ओते देखते तऽ कहते नीके चीज करने है आ ना। नीके जगह पर है, रोड साइड में है। ओकरा से बुझली कि बेसी नहीं? हम फाजिल नहीं चली छी बुझलियै। काल्हि के दिन में फिर से बुरा लेत केओ तो हमरा घर में रह नहीं देत। वएह बात कहै छलै रे बुला ले हम जाइ छी। भैया बैठा ना वही हम हिनका दिया नहीं कहै छी नै हैं तो अपने पर धऽ लै है। जे घर के काल कंठ रहली से चलि गेली, आब आमदनी होतै तऽ केला अहाँ सब ओते बैठो नाच नचने छी तऽ कथी कहती कहते जटकी दियादिन के भगा देलकै अपने जगह जमीन किनी। हाँ तऽ कहू हम उ सब बात नहीं सोचे से दियादनी चले उ बात खत्म कर, आप की करबा से बात सोचा। हाँ कथी बोजी भैया अहाँ सब अहाँ कहू तऽ हम भैया जाइ छी दुनू कोई साँझ में बात कर, आ नहीं कहबी तऽ नहीं करबै। अच्छा ठीके है तऽ जब आज सब गोरा छी मोने है जगह लिए के तऽ हमहूँ लऽ लेबी तऽ। देखो कन्या हमर मन नहीं चला आ भूलो चले ओहि ले तऽ कहलकै भैया लऽ ला। तऽ केना है बढ़िया है ने जगह? एक नंबर जगह है, तीनों जगह। भाई के तो पूरा एल फेर रहतै। राम बिराज तऽ ई जगह बेचो देबै आ ओहि पर जे चलि जेबै ने हाँ तऽ घरो बना लेबै आ जगह किना जेतै। बुझलियै? अच्छा आब देखे लेल कि जगह जमीन सब तऽ ठीके है तऽ तऽ लऽ पैसा लेती काल्हि तऽ। निकालि कऽ जे दऽ दैत हऽ बैंक में छह बुझाइ तोरा लग पैसा है तैसा। है पैसा ओकरा लग। आ है तू कतऽ धेने छी रह? हमरो बैंके में है। तऽ एना कर ने तऽ हाँ। हमहूँ बैंक में रही रखने। हाँ तऽ चल ने ओहि से काल्हि निकालि लै छियै जमे पैसा। अच्छा आइ साँझ में तू फाइनल कह आबा आ काल्हि होए बुझा देबै। नहीं रो स्टडी साँझ करबा के देबै। नहीं काल्हि के बात नहीं होते, आइ जाय पड़तै भाई, आइ जाकऽ पैसा लाबि लेबै। हाँ तब ने काल्हि रजिस्ट्री कऽ देतै। आ उठा कहै छलै पैसा के हमरा बड़ जरूरी है। हाँ तऽ भौजी कहलियै चेक पर साइन कऽ दियौ आ ओहि से हम सब ढोआ निकालि लेबै। अच्छा हेतै हम कह दै छी साइन। तऽ जाउ ने कनि जल्दी सिना। तऽ ले ने तऽ दुनू कोइ चलब। हेतै तऽ दुनू कोइ चलै छी, लाउ कनि जल्दी सिना। कनि हम पानि पी छी रौ। यार जमीनो लऽ लेबी तऽ ठीके रहतै, जल्दी सिना कनि लाउ। A few moments later. लेतै कि नहि लेतै जमीन साथ पड़ल जाइ है, नहि कि नहि लेतै तऽ हम दोसरो हाथे बेच देबै ने। बाप रे कभी गेली नहीं गेली अभी तक ले नहीं अयली, भोरे में गेली। भौजी ये भौजी। हाँ बौआ। कहलियो भैया जमीन के बयाना देने छलै आ कहलियो अभी तक आयल कि नहि आयल पैसा लऽ के साँझ पड़ल जाइ है। ये बौआ बैंक में तऽ गेल है आ ओने केना ती जल्दी पैसा दऽ देते, बैंक में जाइत रही तऽ बहुते झमेला उमेला लगैत रही। नहीं नहि हमरो दै के छलै ओकरा ताहि दुआरे कहलियो साँझे के टाइम देने छल ग। ताले बैठू ने कथी ठाड़ा होइ छी, चाय बना दै छी के ताले के तऽ चलि अयती। हँ तऽ ओ ठीके है। चलि अयलै। कथी भेल यौ, कथी भेल? कथी भेल भुलाइया? सार फोन उठे के भाई के के ठीक के भाई गेली के सार ठकवा के है एगो झटका से सब ढोवा बैंक में से निकलवा लेलका। आ की भाई तू पानि आन के ना प्यास लागल हब चलि गेलियै पानि लाबू, सार मिलबो नहि करी रोड पर, कतऽ चलि गेली कतऽ नहि। ए भुलाइया कथी बजै छी यहाँ, हमरा टेंशन से कपार फोटी हो। दू भाई हम कहाँ कुछो बजै छी, जे भेलै से कहलियै। ई भाई के हमर पैसा पड़ गेल। तऽ भाई ए कथी भेलै देखियौ देखियौ। है है उठे उठे। कथी भेलै? हे नाक दाबियौ ना, दाँती लागि गेल है। दाँती। या भाई गे चुप ना, चुप ना। या हमर पैसा या चुप ना, निकाल ना, चुप ना, चुप चुप ना, चुप दू भाई नाक दाबियौ ना। दाँती लागि गेलै। नाक दाबियौ है भाई, है। ना। हे कथी करना धुन्ना केने छियै, हमर जमीन लाभ कि नहि लाभ से कहू ना। भाई आलू हुआ ले तो तो हमर दे कहीं के भाई ये सब ढवा बुर गेल, एकर जमीन जाइ छी कहाँ दुलिया जा नहीं लेगा जमीन तमीन हम नहि लेबा? नहीं जा ल नहि लेबा तऽ। सर कही चली जोगी महात्मा बनबै, लेकिन ई तऽ भोगी निकललै सर, केहन टकबाज आदमी हो दादा। ये के हन बेईमानवा भऽ गेलियै। चुप ना, चुप ना। या कथी चुप ये ये यो के भैया तऽ हमरा घर में नहीं रह देती हो बाबू। ये माय गे ये बुलाइए आ जता से जता से हमर एहन को कहि दै छियै। हम बुझ छियै, झूठे के बहू के मरल के घर से भगा दो के नैहरे में होती है। जाओ ना मांगो के ओकरा से पैसा ये। हम कत जी आब? ये बुझी चले एकरा सबके नौटंकी ये। या के मुंह ढोर पर पैसा देली हम। कथी हमरे भरोसे पे चली देने एम की बेर तो ओकरा बात में अहूँ चले फंस गया तब नहीं देले ढवा। ये भूला ये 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 बेरिया के भैया के पूछबो नहीं कैलियै, ओहने पैसा दई देलियै। ये my ये my ये या के भैया जिंदे घर देतियै। ये कहतै मौगी अपने मन चली है। भौजी चुप हुआ, फोन उठे के लेल कि नहीं? टेंशन नहीं आई, सार के ये बिजी नहीं छोड़बाई, ससुराल में जाके सार के हम घिना देबी बढ़िया से। आब हम छोड़ा वाला छियै आइ जाइ छी हम अकुनते। नैया छोड़बै यही बेर बुझाइया हमारा पैसा हाथ में लगतै ये। ओ टाटी वाला के, ओइ लकवा वाला के, बेईमानवा के देह में बजर खसि पड़तै, गोनाटी पकड़ि लेतै। ओ करी किया दुनू साइब भूकंप में पिचा के मरि जैतै। बजर खसुआ गे। कोबी सुखा देलियै, सुट्ठी बनि जेतै, तरकारी बना कऽ खेतै माय। जा अकेले छियै घर में, कोई नहीं है जेना बुझाइ सब कोई चलि गेल है कतौ कि उसरी ढी भऽ गेलै। हे ओहन बात नहि बाजू, कैले हमर उसरी डी भऽ जायत? हमर बहिन गाम पर गेल है, माय बाबू सब भाई सब। पिटाले छियै हे, देखियौ ने एहन कथी है। कथी है? केसौर है हैं? देखियौ कि ने मिठाई कथी लऽ है। के एली मनबै लए? मिठाई नहीं है, मिठाइयो सब बढ़ि के है। रुक रुक देखा दै छी, नहीं सम्हार सकबै तते है एहि बेरी। ढौआ बुझाइयो। हाँ। बहुते ढौआ है। कतऽ से लेलियै ते ढौआ ये? मारलियो तोरा ओ ने इएह ढौआ खातिर। ये इएह ढौआ खातिर मारलियै हमरा? हाँ। तकर मतलब नाटक कर छलियै, नाटक करके मारलियै हमरा? रौ, चोट लागि गेल हो धोखा धाकी से। हमरा तऽ लागलै कि से अहाँ जानि बुझि कऽ मारलियै। तो ओहि देखाबऽ नहीं पड़ता है, नहीं तो इतने ढुआ हाथ लगता है। कते है? 8 लाख, 8 लाख। 8 लाख? हाँ। यो my गे, ये एहि बेर तऽ हमरा जे जे चाहबै से से सोना के बना सकै छी। घरारी के बहाना से ठेक लेली कि घरारी किने छी सब भाई मिलके, बैंक में जो छोड़लिए। हाँ। अपनो वाला 4 लाख है तऽ फायदा में 8 लाख भेलै। हाँ। बुझलियै? फायदा में 8 लाख भेलै, बढ़िया है। हे, लिअ ने, धरू ने, धरू ने घर में का। आब हमहूँ एहि कनी दिन रहब। एहि लए रहबै? हाँ। होतै। अखनी सब आयल होतै ने। हाँ हाँ अखनी ओहि लए जेबै तऽ दिक्कत हाँ भऽ बात जेतै। बात बिगड़ि हाँ, जेतै। हाँ। लाउ, हम रखै छी। आ कथी मौसे लाबि लू आइ। हाँ, लाबि लू, जाउ जाउ। ठीक है, मौसे हम लग लऽ कऽ आइ अबै छी। खैबै। हम तऽ कहली कि हमर घरवाला पिटलकै ये पित्ता मस में, लेकिन ओहिने नाटक केना छै।